कहने छलहुँ जे बियाह दान जे होइ छै से बहुत खतरनाक चीज होइ छै। एकटा हमरा छोड़ा एकटा एनाहिते रहै जे नव नव बियाह भेलै। ओ छोड़ा के बियाह भेलै तऽ गेलै सासुर मे। जखन ओ छोड़ा सासुर गेलै तऽ ओकर जतेक साइर सब रहै से छोड़ा के खूब मान दान केलकै। अगबे घीए मे छानि कऽ ओकरा कचौड़ी खिएलकै। संजोग से छोड़ा के पेट खराब भऽ गेलै। पेट जे खराब भऽ गेलै ओ छोड़ा एलै घर पर मे। घर पर से गेलै डॉक्टर लग मे। डॉक्टर ओकरा चेक चाक कऽ देलकै। कहलकै नो तोरा तऽ बड़ गंभीर समस्या छौ, तोरा तऽ लेटरिन टेस्ट हेतौ। ओ छोड़ा कहलकै अरे बा, अतेक तऽ सुनै छलियै खून जांच, पेशाब जांच, एक्सरे, अल्ट्रासाउंड, ई डॉक्टर बा लेटरिन केना कऽ टेस्ट करतै? ओ एलै घर पर मे। घर पर जखन एलै तऽ घरवाली के भरि मन के गरियलकै कि जहिया से ई कुलक्षणी से बियाह भेल किछु नहि किछु होइते रहैया। घरवाली कहलकै है की भेल? घरवाला कहलकै देखियौ ने डॉक्टर लग में गेल छलियै, डॉक्टरवा कहलकै लेटरिन टेस्ट हेतौ। ओकर घरवाली गेलै टोल में, दू चारिटा काकी सबसँ पूछलकै कि हे ये काकी देखथुन ने हिनका जाँच के तऽ डॉक्टर कहलकै जे लेटरिन टेस्ट हेतै। ओ गाम घर के काकी सब कहलकै एहिमे कोन बड़का भारी बात छै, भोर में कुम्है ओतऽ चलि जायब, एकटा मटकुरी लऽ आयब, बौआ के देबै, बौआ ओहिमे पौर देतै, लऽ जा कऽ डॉक्टर साहब के दऽ एतै गह। ओनाहिते ओकर घरवाली भोरे भोरे उठि कऽ कुम्हैन ओतऽ चलि गेलै। एकटा मटकुरी आनि कऽ घरवाला के देलकै, हैया लिअ एहिमे पौर दियौ। घरवाला के तऽ पेट खराब रहबे करे। हो बाबू दुइये बेर मरलकै फुच फुच, मटकुरी भऽ गेलै हाउसफुल। घरवाली के देलकै, हैया लिअ। घरवाली कहलकै मटकोरी के हमरा किया दै छी, कि डॉक्टरवा के दऽ एबै घर। ओ घरवाला कहलकै ये क्लिनिक बड़ दूर भऽ जाए, मटकुरी के मुंह के किछो लऽ कऽ बान्हि ने दियौ। ओ छोड़ा के तऽ नव नव बियाह भेले रहै। ओकर घरवाली ट्रंक खोलि कऽ पियरका ब्लाउज के कपड़ा निकालि कऽ ओहि मटकुरी के बान्हि देलकै। घरवाला के देलकै, हैया लिअ डॉक्टर साहब के दऽ अबियौ। ओ मटकुरी लेने लेने ओकर घरवाला चलि गेलै डॉक्टर साहब के क्लिनिक पर। संजोग से डॉक्टर साहब क्लिनिक पर नहीं रहथिन। ओ छोड़ा सोचलकै जे ओह ई मटकुरी डॉक्टर साहब के घरे पर में दऽ अबै छियै। ओ लेने लेने चलि गेलै डॉक्टर साहब के घर पर। जखन डॉक्टर साहब के घर पर जाइत रहै तऽ डॉक्टरनी रहै अपना बालकनी में खाड़। ओ डॉक्टरनी जो छोड़ा के दूरे से देखलकै हाथ में मटकुरी लेने और मटकुरी पीरा कपड़ा से बान्हल, तो डॉक्टरनी अपना दिमाग में सोचलकै जे छोड़ा के बड़ बड़का बीमारी छलैया ने, बुझा हमर घर वाला के इलाज से ठीक भऽ गेलैया, एक मटकुरी दही पौर कऽ अनलक। ओ डॉक्टरनी के लऽ जाकऽ मटकुरी दऽ देलकै। डॉक्टरनी ओकरा खोलो कऽ नहि देखलकै, लऽ जाकऽ मटकुरी के सीधे फ्रिज में बंद कऽ देलकै। जखन डॉक्टर साहब 2-3 दिन के बाद घूमि फिर कऽ एलखिन तऽ कहलखिन ये खेनाइ में की बनेने छियै? घरवाली तऽ सरकार सबके एके रंग होइ छै, डॉक्टर के हुए चाहे लेबर के। घरवाली कहलकै आइ शनि छै, खिचड़ी बनेने छियै। डॉक्टर साहब कहलकै ठीक छै, अहाँ खिचड़ी लगाउ, हम कल पर से हाथ पैर धोने अबै छी। जाले डॉक्टर साहब कल पर में हाथ पैर धोबऽ लगलै, टेबुल पर ताले डॉक्टरनी खिचड़ी सेट कऽ देलकै। जखन डॉक्टर साहब 2-3 बेर खिचड़ी खेलखिन तऽ कहै छै जे खिचड़ी के तऽ 4टा यार, दही पापड़ घी अचार, एहिमे कात में अचार सेहो यऽ, घी सेहो है, पापड़ सेहो यऽ, घर में अतेक दही नहीं है। डॉक्टरनी के धक से मन पड़लै, कहलकै अहाँ धीरे धीरे खाउ, हम फ्रिज में से दही लेने अबै छी। देखैते डॉक्टरनी गेलै फ्रिज में से दही लाबै ले। सरकार लाइन तऽ अपना बापो के नहीं भेलै तऽ डॉक्टर साहब के की हेतै, तखने लाइन कटि गेलै। लेकिन डॉक्टरनी के तऽ देखल रहै जे फ्रिज में दही कतऽ राखल छै। ओ फ्रिज खोलि कऽ मटकुरी निकालि कऽ पियरका ब्लाउज के कपड़ा नोचि कऽ बाटी से 2 बाटी डॉक्टर साहब के थारी में धऽ देलकै। देखै डॉक्टर साहब 2-3 बेर खिचड़ी खींच देलखिन तऽ कहै छै ये रौ बाप रौ बाप, ये दही कहिया पौरलियै ये, ई तऽ बड़ खटायल बुझाइए। तखने लाइन चलि एलै, डॉक्टर साहब देखलखिन थारी में पीरे पीरे, कहलकै आइ हमरा खुआ कऽ अहाँ सिद्ध कऽ देलहुँ कि जँ जनाना के नाक नहि रहितै तऽ सब दिन जनाना इएह खैतै। एक बेर चाहब जे नीक लागल तऽ एक बेर जोर से ताली होबाक चाही। और बड़ा सुंदर अपने समस्त लोकनि।